दर्शकबिंद नमस्कार। टटका बहस में अपने लोकनि के स्वागत कर रहल छी। हम राम हृदय यादव। आइ अपने सबके बीच उपस्थित छथि अरुण सिंह मंडल, जे जसपा नेपाल अर्थात जनता समाजवादी पार्टी नेपाल के केंद्रीय सदस्य छथि। दर्शकबिंद, आइ हम सब बात करब जे अखन के समय में काल्हि तक ल अपने सब सुनै रहिए मीडिया में जे जसपा निर्णायक शक्ति छै, निर्णायक शक्ति छै कहि कऽ बहुत प्रशंसा भेल रहे। लेकिन आइ जसपा कोन तरहे उजराहट में जा रहल छै, हुनका सबके अवस्था की छै? खाली नकदी में मात्रे समझौता करब, उधार में कहियो नहीं करब कहि कऽ जसपा के नेता सब बेर बेर वक्तव्य दैत आयल अवस्था छै। एक पक्ष नगद में समझौता करऽ के पक्ष में छै तऽ दोसर पक्ष नहीं, उनका सब संगे समझौते नहीं कयल जा सकैए, सत्ता समीकरणे नहीं कयल जा सकैए, उनका नेतृत्व में सरकार में जाय के कोनो आवश्यकता नहीं छै कहि रहल अवस्था छै। एहन बेर में जसपा के अवस्था की रहते, जसपा के नेता सब की कऽ रहल छै, जसपा कोन हिसाबसँ कोन तरहे देश के वैकल्पिक राजनीतिक शक्ति के रूप में अगाडि बढ़ते। तहिना जे हमसब बात करब जे प्रदेश नंबर 2 में सेहो जसपा नेतृत्व के सरकार छै, सरकार की कऽ रहल छै? अखन तक ल 3 बरिस बीत चुकल होइतो प्रदेश के नाम आ राजधानी तोकाय नहीं सकल छै। एहि विषय में हमसब आइ बात करब जसपा के नेता अरुण सिंह मंडल संगे। तऽ हम हुनका स्वागत करी। जी, अपने के स्वागत। जी नमस्कार। नेताजी केना है? जी ठीक। ठीक छी ने? और सब की केना बुझा रहल है अखन अपने के? जी। अपने जसपा के नेता केंद्रीय सदस्य छी, पार्टी में कोन तरहे अखन पार्टी के गतिविधि सब भऽ रहल छै, अपने के केना बुझा रहल है पार्टी के गतिविधि सब? जी एकदम क्लियर छै। एहिमे अब पत्रकार मित्र सब कनि बेसी हमरा सबके राष्ट्रीय मीडिया सब हमरा सबके पक्ष में बेसिए बाजि दै छै, सहयोग करै, ताहिके लेल धन्यवाद है। जे जसपा फुटतै, जसपा फुटतै हल्ला एकदम मचा देने छै। कैला तऽ खास कऽ कऽ हमरा सबके मधेशके मीडिया आंदोलन सब राजनीतिक सपोर्ट करैत एलै, लेकिन राष्ट्रीय मीडिया सब जेना काठमांडूसँ संचालित मीडिया सब जे छै ओ सब हमरा सबके बुझाइत रहै सपोर्ट करै छै, लेकिन ओ हमरा सबके विरोधमे हमरा सबके सपोर्टमे काम नहि करैत। लेकिन अखनके खास कऽ कऽ कहबै जे मधेशके जे सवाल पर अखनके जे समसामयिक विषय जे चलि रहल छै तऽ ताहि पर अपनेके कुछ दिन पहिले देखबे केलिए अपना सब जे है से अपनहु छलिए, अपने फील्डेमे रहै छी, तऽ हमसब आंदोलन के लिए अलोकतांत्रिक सरकार के पी ओली के नेतृत्व में जे सरकार है ताहिके विरुद्ध में हमसब कांग्रेस, नेकपा माओवादी ओकरा सब जे साथे रहलै, लेकिन पूर्व के राजपा, सपा, जी सपा, पूर्व के राजपा सपा अखन जसपा कहला से भऽ जेतै, तऽ ओ सब अपने के जे है से सबके मिलके जकरा विरुद्ध में संघीय लोकतांत्रिक गणतंत्र समाप्त धराप में पारा वाला काम कर वाला के विरुद्ध में हमसब एते बड़का आंदोलन कैली देश में, तेकरा साथ में हम सरकार में जाए तऽ आइ हमरा देश के जनता की कहत सेहो बुझऽ पड़तै ने। आ ओ हमरा सबके खास करके मधेश के मुद्दा, जनजाति के मुद्दा, दलित के मुद्दा, मुस्लिम के मुद्दा, शोषित जनता के मुद्दा के विरुद्ध में, संघीयता के विरुद्ध में, समानुपाती के विरुद्ध में, अपने के समावेशी के विरुद्ध में, सारा शोषित पीड़ित जनता के अधिकार के विरुद्ध में ई सरकार छै, एकरा जरे अखनी जाय के कोनो औचित्य नहीं छै। हमरा सबके तो सर, अहाँ अपने के पार्टी के शीर्षस्थ नेता सब जाय के लेल एकदम बहुत व्याकुल छै, ओकरा सबके सत्ता प्यारो लगै छै अखन। जी, अपने के जसपा के नेपाल के। जी, अपने के बुझाइत हेतै ना? हमरा नहीं बुझा रहल है। ई अपने के प्रचार मीडिया में होइ छै, देख रहल मीडिया में शुरू में कह दिया मीडिया प्रचार करै छै ओहि हिसाब से, ओ राष्ट्रीय मीडिया सब, लेकिन से बात नहीं छै। ये की बात छै, हमरा सबके मांग समानुपातिक समावेशी 10% एक प्रदेश, ताहिके बाद प्रत्यक्ष जनता द्वारा निर्वाचित राष्ट्रपति अपन राष्ट्र, हमरा सबके मांग छै ई सब। संरचना करऽ के छै देश के, ई सब हमरा सबके मांग पूरा अखनी तक न भेलै। अखनी जे है से सरकार में जाय के आबऽ के जे हल्ला फिजाइल से बात छै। हमरा सबके एकेटा बात छै 208 अपने के पार्टी के, अपने के पार्टी के शीर्षस्थ नेता केपी ओली संगे वार्ता नहीं केलकै, बैठक नहीं केलकै, कहने छै करै छै, लेकिन कोन विषय पर करै छै जे हमरा सबके जे ई मधेश आंदोलन में, थरवट आंदोलन में, मुस्लिम आंदोलन में, जनजाति आंदोलन सब जे कयल गेल, ओकरा सबके जे ई सब नस्लवादी चिंतन वाला जे सरकार सब छै, ई सब केपी ओली सरकार ई सब के भीतरी मुद्दा लगा लगा के जे भीतरी रखने छै, तऽ ई कहने है जे हम तोरा सबके जे कार्यकर्ता रहले ओकरा हम छोड़ि देबै। तऽ छोड़ि देबै तऽ अपने मालिक नहीं, एहि देश के मालिक नहीं जे हमरा जे प्रधानमंत्री प्रधानमंत्री छै तऽ प्रधानमंत्री तऽ हम देश के मालिक नहीं भऽ जाइ छै। मालिक तऽ होइत अबैत रहै छै, जाइत रहै छै, देश के तऽ जनता के बेटा कोइ आबि सकै छै प्रधान कुर्सी, ओ सब दिन मालिक नहि छै राणा जकाँ और राजा जकाँ। ताहि दुआरे हमरा सब राजो राणा के हटाबऽ सकै छी तऽ ई कोन जे है से गली के मुद्दा। ताहि दुआरे अपने के अखन के समय में जे हमरा सबके जे प्रचार कयल जा रहल छै तऽ ई बात के बतंगड़ एहि हिसाब से हम अपने के कहब जे दू हमरा सबके रेशम चौधरी लगायत के साथी सब अपने जेल में छै, ठीक छै, ओकरा सबके मुद्दा हमरा सब फुकुआ करब, हमसब प्रोसेस में जायब, अपने के सहयोग करब। केपी ओली अपने ओकरा सरकार बचाबऽ के छै कहै अबै छै तऽ ठीक है हमरा सबके खोल हमरा सबके। तऽ उपेंद्र जी संगे वार्ता नहीं कर रहल छै, एक पक्ष पूर्व के राजपा संगे मात्र वार्ता कर रहल छै केपी ओली। पूर्व के राजपा संगे, राजपा में और साथी सब छै, उनका सब जगह तऽ नहीं बात होइ छै। कुछ साथी अध्यक्ष महंत ठाकुर है ने जी, महंत ठाकुर वरिष्ठ नेता राजेंद्र महतो जी, उनका संगे तो पटक पटक ओली के आ ओली निकट जे एमाले के जे है जे उनका सब जोरे बात भ रहल छै, बात भ रहल छै, लेकिन खाली रेशम चौधरी के छोड़बऽ के बात, लगायत के साथ सबके छोड़बऽ के ओही पर मात्रे बात भ रहल छै, बाकी कोनो बात नहीं। एकटा बात कहल जाउ तऽ अपने अपने के रेशम चौधरी जसपा के नेता सांसद छै कि छै? जसपा में महंत ठाकुर आ राजेंद्र महतो मात्रे नेता छथि कि उपेंद्र यादव, बाबूराम भट्टराई, अशोक राय, राजेंद्र श्रेष्ठ लगायत के और नेता सब छै? सब छै। उपेंद्र यादव के छोड़ाबऽ के काम छै कि नहि रेशम चौधरी छै? तो उपेंद्र यादव संगे किया वार्ता नहीं? अपने के एकटा बात मालूम है जे राजेंद्रो जी, महंतो जी, उपेंद्रो जी ई बात सब बाजि रहल शुरुए से जे सरकार में जाय के पार्टी निर्णय करते केकरा जरे जाय के। अखन सरकार के ओली के सरकार छै, कम्युनिस्ट के सरकार छै, ई कहै जे तोरा सब पर जे लागल मुद्दा है एकरा मधेश आंदोलन के कार्यकर्ता पर, क्रांतिकारी पर, ओकर हम फुकुआ करब। तो हम सब कैला मना करू, चल आप फुकुआ करू, हमरा कार्यकर्ता के छोड़ू, जे गलत मुद्दा लगे से छोड़ू, लेकिन सरकार में जहाँ तक जाय के बात हेतै आबऽ वाला दिन में तो पार्टी बैठ के निर्णय करतै। अपने के बुझा रहल है कि अपने उनका जोरे सरकार में नहीं जेबे तै से पहले अपने के कार्यकर्ता आ नेता के जी जी एकदम सत्य बात छै, छोड़ देते, लेकिन एकदम सत्य बात अपने के सत्य बात छै। हमरा तऽ कुछ न बुझा रहल है। मधेश आंदोलन भेलै जे मधेशिया के बेटा के सत्य आंदोलन भेलै, समानुपातिक देश में 80 से 90% जनता के सपोर्ट के आंदोलन, मुक्ति के आंदोलन भेलै, संविधान के विरुद्ध के आंदोलन जे हमरा संविधान में हमर बात सब नहीं रखा ते के विरुद्ध में मधेसी जनता, दलित, जनजाति, मुस्लिम एहि देश के 80% जनता आंदोलन करके अभाव बहुत से बेसी तेकरा छाती में टाँको में गोली मारे वाला सरकार में केपी ओली जी रहता। वही समय में संविधान अगर मन शायद ठीक रहती तो संविधान में रख देती, संविधान में वही टाइम में रखते, हमरा सबके आवाज रखते, मधेसी जनता के आवाज में लिखती है, लेकिन एकरा पर विश्वास कयल नहीं जा सके। ई मात्रे अपन सरकार टिकावला लॉलीपॉप देखाबि रहल है। सरकार में आओ और जाओ, मधेसी जनता के ई बात के ठेक रहल है, खड़यंत्र तक कहिए रहल छै, लेकिन हमरो सब आब सचेत छियै, आ ओ हमरा ठेक लेतै नस्लवादी सब से बात नहीं, हमहूँ सब भीतरी से सचेत छियै। हमरा सबके काम तू कर, हमरा सब कार्यकर्ता के तू फुका कर, ताहिके बाद हम जायब नहीं, जब पार्टी निर्णय करते हमरा सबके जसपा के ई निर्णय छै। अब बातचीत करऽ के क्रममे कहलियै ने मीडिया सब कनि बेसियो कहि दै छथि, आब सर म जान कहै छथि राजेंद्र जी महंत जी कहै छथि सरकारमे जान पहिले हमरो काम हुनु पड़्यो कहि रहल छै, कोपी ओली के कहै छै। तऽ हमरा सबके मांग जे अपने के कहले समानुपातिक समावेशी राष्ट्रपतीय प्रणाली देश में हो 10% ई सब उ कहिए नहीं सके कांग्रेस कम्युनिस्ट के, यो चाहे नेकपा माओवादी नहीं कह सके, उ के करते। एहि के लेल जसपा पार्टी जे देश के मुक्ति आवाज है, जे 2063 साल में श्रद्धेय उपेंद्र यादव जी के नेतृत्व में जे क्रांति भेलै देश में, मधेश में थारू मुस्लिम देश के जनता जे क्रांति के लिए नेतृत्व में उ पार्टी जसपा पार्टी छै। उ जसपा पार्टी जाले हाइट में नहीं जेतै ताले देश में 10 दबल कुचल जनता जतेक भी छै, दलित जनजाति मुस्लिम पिछड़ा अल्पसंख्यक शोषित पीड़ित, ओकर मुक्ति नहीं भऽ सकै छै। एहि पार्टी के 2/3 बहुमत हिमाल पार तराई के मिला के देश में लाबऽ पड़तै, तै दिन में देश के जनता के बुझेतै जे ई भूमि हमर। अपने कहै छै हिमाल पहाड़ तराई में मतलब 2/3 जे बहुमत आनि कऽ ई पार्टी नेतृत्व करतै तऽ देश के जनता मुक्ति पेतै। जे एहिसँ पहिले जे केपी ओली नेतृत्व के सरकार में अपने के पार्टी के जहिया समाजवादी पार्टी रहे, संसदीय दल के नेता उपेंद्र यादव लगायत इश्तियाक राय लगायत 2-3 टा मंत्रियो भेल रहे हैं, मंत्री भेल रहे, मंत्री हेरफेर कऽ देलक तब न अपने सब साथ छोड़ि देली सरकार के। केपी ओली के तत्कालीन नेकपा के 2/3 बहुमत नहीं रहे, समाजवादी पार्टी जाकर 2/3 बहुमत बना देलखिन, बना देलकै। तऽ तहिया उपेंद्र यादव जे 2-2 बेर मंत्री बनि कऽ एहि कार्यकाल में केपी ओली के एहि कार्यकाल में 2 बेर मंत्री बनल छै, 2टा मंत्री बनल छै उपेंद्र यादव एहि कार्यकाल में। एहि कार्यकाल में एक बेर मंत्री भेल रहे, मंत्री भेला के बाद में फेर ओकरा चेंज कऽ के दोसर जनसंख्या मंत्री नहीं देलकै, स्वास्थ्य मंत्री रहे पहिले, तकर बाद जनसंख्या मंत्री देलकै। 2 बेर मंत्री तऽ बनलै ने, शपथ ग्रहण तऽ केलकै, लेकिन मंत्री में जाय तऽ तखन माग विषय जाय जे ई हमर आरोप नहीं, जनता के आरोप छै। जनता अपने के देखत तो अपने जे प्रश्न नहीं बजबे तो जनता अपनहु के नहीं छोड़त। एकदम प्रश्न बात हम अपने काल्हि अहाँ आंदोलन से आयल नेता छी, आंदोलन से आयल नेता छी, जनता अहाँ के मैंडेट है, जनता के अहाँ छी डिमांड रखने छी कि हम ई चीज तोरा सबके कर एकदम, लेकिन उ चीज नहीं कर सकबै तो कतौ ने कतौ तो अपनहु के अस्तित्व समाप्त करे के काम जनता कर देते। उपेंद्र यादव सरकार में रह कऽ तहिया रेशम चौधरी के माग केला नहीं उठेलकै, आवाज केला नहीं उठेलकै, रेशम चौधरी के रिहाई करे के तो तहियो रहे ने बात, उठाइ सकै छी केला नहीं उठे रहल छी। अपने के जनता देख रहल छै, हम जनते से जानकारी अपने के टीवी के मार्फत जनता के हम कह पाबै छी, ताहि के लिए बहुत बहुत धन्यवाद। ई जे उपेंद्र जी सरकार में गेलखिन 2/3 बहुमत पुगवाला कहल के 2 बूंदे समझौता कैलकी पार्टी जरे जे मत अहाँ के जे मांग है से हम पूरा करब, हमरा 2/3 पुगा दिए। हमरा सब निर्णय के लिए केंद्र कमेटी में जे ठीक छै ओ कहै छै तऽ ओकरा मांग पूरा करू, ई तऽ ठकबे करत। लेकिन अपने अगर सरकार में नहीं जाइ छियै, हमरा सबके राष्ट्रीय अध्यक्ष कहलखिन हम बाहरे से अहाँके समर्थन करै छी, हमरा मांग पूरा करू, है ना, सरकार में अयबे करू। केपी ओली के जीत रहे सरकार में 2/3 करू, अपने के मांग पूरा करब, लिखित समझौता केलकै। लेकिन जब सरकार में हमरा सबके केंद्र कमेटी में बात भेलै जे सरकार में अगर जाय के छै कि नहीं जाय के छै, तो हमरा सब निर्णय के लिए जे सरकार ई तो देश में जनता के कम्युनिस्ट पार्टी एमाले नेपाल कम्युनिस्ट पार्टी जे तैयार है से जनता के ई काल्हि कहते जे हम तोरा मधेसी नेता सबके तो कहली सरकार में तोर मांग पूरा करबै, लेकिन ई नहीं एलै तो हमरा 2/3 पुरलै तऽ हम केना पूरा करबै। ई बात सब तक गेलिए 2/3 गेलिए, मंत्री बनलिए, मांग पूरा केलनि जी, मांग पूरा। तै के बाद में हमर राष्ट्रीय अध्यक्ष कुर्सी से चिपका वाला लोग नहीं छै, सब गोरा देखली अपनहु देखने छियै जे ड्राफ्ट कैलकै जे एना एना संविधान संशोधन के वाला समिति बनाओ, इस समिति द्वारा की की त्रुटि छै संविधान में से उ सब निकालते आ ओहि के संबोधन करू। हम तो एहि सरकार में आयल छी, हम सरकार में मंत्री खाय ला नहीं आयल छी। तै में केपी ओली के एके शब्द में कहलकै जे अहिले समय भएको छैन, अखनी समय नहीं भेलै, बाद में हेतै। ई ठग ठठेरी वाला खेल सब कते दिन हम सब रहू कहि के हमर राष्ट्रीय अध्यक्ष उपेंद्र जी जे कहलकै आब हमरा अगर समय नहीं भेलै तऽ हम कुर्सी पर मंत्री बनल नहीं आयल छी, समय नहीं भेलै तऽ हम सरकार में नहीं रहब, हम चलली। तुरंत राजीनामा रखने रहथिन जेबी में, पटकि देलकै ओकरा मुँह पर आगा में अपन चलि एलखिन। जनता के सामने अपने देखने भी बाहर निकलले तऽ कहलकै ई हमर मांग पूरा नहीं कयलक, नहीं करत, ताहि दुआरे हमरा सरकार में बैठ कर रहना कोनो उचित नहीं छै। जनता के ई बात जानकारी है, जनता ई बात जानै छै जे उपेंद्र जी अगर चिपका वाला रहते तऽ अखनी तक सरकार में रहते, ओकरा जरे रहबे करते, तेहन बात नहीं छै। विश्रामपछि फेरि पनि स्वागत छ, उहाँलाई स्वागत गरौँ। यी कार्यक्रम दुनू भाषामे चलै छै, ताहि दुआरे भाषा चेंज भऽ गेलै। अपने सब जे बात कहि रहल छलियै अखन जे संघीय राजनीति के विषय में, जे सत्ता समीकरण के विषय में, ओहि विषय में अपनहु के जानकारी है जे अपने के जे पूर्व के जे सपा के संसदीय दल के नेता उपेंद्र यादव लगायत बाबूराम भट्टराई सब कहि रहल छै कि उनका संगे नहीं जाए पड़तै, सरकार में नहीं जाए पड़तै। नेपाली कांग्रेस माओवादी के नेतृत्व में जे सरकार बनतै ताहिमे जेबै आ वही सरकार में जाकर जे अपना सबके जे मुद्दा है ओहि पर सुनवाई होतै कहि रहल छै। लेकिन फिर भी जे महंत ठाकुर सब जे अगाडि बढ़तै तऽ अपने के पार्टी तऽ धराप में चलि जेतै ने, पार्टी तऽ फुटि जेतै ने। एना छै, पार्टी फोड़ि कऽ जायब कहि कऽ अखन तो तेहन बात नहीं भऽ रहल छै। हमरा सबके मांगे के बात है, हमरा सबके जे मुद्दा छै ज्यादा से ज्यादा हमर मांगे पूरा नहीं करतै। पहिलहु कहली हमरा सबके ओ जे रेशम जी लगायत के जे देलखिन राजेंद्र जी महंत जी जे 208 जना के एकटा लिस्ट देलकै ओकरा जे ठीक एकरा तो कर, इहो करऽ के पक्ष में ओ अखन तो नहीं छै। हम ई कहब हमर विश्वास नहीं कैला अतेक विश्वास केपी ओली नहीं करते, केपी ओली नहीं करते, वो कम्युनिस्ट है वो नहीं करते जी। लेकिन वो अपन सरकार बचावे के लागि त विभिन्न हथकंडा त अपने अपनाइ रहल छै। लेकिन विगत में अपने देखल जाओ प्रचंडो संग मधेश आंदोलन के विषय में बहुते लिखित समझौता सब भेल छै। गिरजे प्रसाद जी जोरे भेल छै, शेरबहादुर देउवा जी जोरे भेल छै, लेकिन ओहो सब त माग पूरा नहीं कयने है ने जी। ई सब त एकदम एना छै, एना के बुझि दिअ पड़तै जे कांग्रेस कम्युनिस्ट जते भी एमाले माओवादी जतेक छै ई सब अपने के नस्लीय चिंतन से ओतप्रोत। ई सब जनता के मतलब कुछ जनसंख्या है एकरा सब कुछ छै। हमरा सबके अपने के क्लियर की कहब जे एहि देश में हमरा सबके पुरखा राणा जरे लड़ि कऽ राणा के समाप्त कऽ देलकै। राजा जरे हमरा सबके बाबू सब लड़लिए, रजो के सत्ता समाप्त भेलै। देश में संघीय लोकतांत्रिक गणतंत्र अयलै। आब जनता में की छै, बाहुन तंत्र, 3टा तंत्र एहि देश में छै। जनता तंत्र अखिनतो कहबै तऽ क्लियर नहि, बाहुन तंत्र में छै। एहि देश में जब तक राणा समाप्त भेलै, राजा समाप्त भेलै, ई बाहुनवादी तंत्र जाले समाप्त नहीं होते ताले ई देश के 90% जनसंख्या के पूर्ण अधिकार नहीं मिलते। ओकरा ई नहीं बुझेतै जे ई मिट्टी हमर है, ई हमर मातृभूमि है, ई सब नहीं हुआ दिया चाहे रहल छै। जनता के बुझाबऽ के काम हमरा सबके लिए, आंदोलन के लिए जनता बुझल के जनता स्वस्फूर्त रूप से मधेश जनविद्रोह केलकै। हमरा सब मात्रे उपेंद्र जी के थुनि देलकै तऽ कैला थुनलकै, जनता मात्रे बुझलकै तऽ जनता उठि गेलै। वो उठले के तऽ एहि देश के दलित जनजाति मुस्लिम पिछड़ा सब सोच सारा उठि गेलै, लड़ाई लड़लै देश में। तेकरा गोली ठोकाबऽ वाला सरकार इएह सब छै, कांग्रेस कम्युनिस्ट के नस्लवादी चिंतन वाला बाहुन सब। अपनहु के पार्टी में तऽ बाहुन छै, छै बाहुन। अपने के कहलिए एकटा बात जे नस्लीय चिंतन बोकल बाहुन सब अपने के पार्टी में से सब, हमरा सबके पार्टी में जे बाहुन छै से नस्लीय चिंतन नस्ल नहीं, मतलब बाहुन चिंतन नहीं छै। आ ओकरा सबके सर्वदलीय चिंतन सबके समेट के चलऽ वाला चिंतन अपने सुनने हेबै। बाबूराम भट्टराई के आवाज यो देश में अहिले सम्म चाहे जनजाति मधेसी किन प्रधानमंत्री भएन, खाली बाहुन हुने हो। आ फिर जे जसपा के नेतृत्व में कहीं सरकार बने तो बाबूराम भट्टराई के नाम अगाडि जा रहल है, बाबूराम भट्टराई प्रधानमंत्री। ई तो अपने के मीडिया सब प्रचार करे छै, ई कोनो बड़का बात नहीं, कार्यकर्ता में कोनो कोनो साथी बात, लेकिन ई निर्णय तो पार्टी करते ने, संसदीय दल करते। तो संसदीय दल के नेता अपने के पार्टी में क्या नहीं अखन तक चयन जी समय परिस्थिति एते होते बनते कहिया तक लोग बन जाते। अब ठीक छै, अब कुछ समय समय कनि दिन पहिले जे बैठक बैठल रहे तैमे तऽ सुन रहल छी कि उपेंद्र यादव जे माइनोरिटी चोरा के धले ने, हम सुनने छी मीडिया के माध्यम। देखो प्रचारात्मक बात छै ई सब, एकदम गलत बात छै ई, एकदम मतलब सुनहु में हमरो सबके केना ने केना बुझाइए कि एहन बात के भ्रम नहीं। उपेंद्र जी के संसदीय दल के नेता बन के लोभ नहीं छै। देखियौ लोभ पार्टी निर्णय करते, उ लोभ के कोनो बात नहीं। उपेंद्र जी केहन मानसिकता के लोग छथि से अपनहु जनैत हेबै, सारा देश के जनता जनै। अगर ओकरा सरकार में रह के रहते, संसदीय दल के नेता बन के तब बन के सरकार में रखने चिपकल रहते, लेकिन संसदीय दल के नेता पार्टी बनेते तब बनबे करते ने, केला नहीं बनते। तो पार्टी केला नहीं बनाबि रहल छै, कोन कारण से अखन तक एते ढिलाइ भेलै? ठीक छै, ओ तऽ पार्टी के भीतर के हमरा सबके निर्णय करऽ के बात छै, पार्टी में निर्णय करू ओहि हिसाब से आगाँ बढ़ते, पार्टी में निर्णय के बात छै। कहिया तक निर्णय भऽ सके? अपने केंद्रीय सदस्य छियै, अपने के केंद्र के बात तऽ जनता में लाबऽ पड़लै। जाहि हिसाब से एक हिसाबे जसपा के बीच में जे भ्रम छै जे हिसाब से जे मीडिया में अपने ही कहि रहल छी कि प्रचार भऽ रहल छै, गलत प्रचार भऽ रहल छै, ओहिके तऽ चीरऽ पड़लै ने। जी एकदम, कहिया तक बनि गेल रहती, सारा कुछ रहती भऽ गेल, लेकिन एहि बीच में केपी ओली के जे अध्ययनायक बाद जे देश पर लाधल गेलै, ओहि बीच में हमरा सब सब छोड़ि कऽ सारा कार्यकर्ता, सारा जनता, सारा केंद्र कमिटी, सारा देश के जे मुक्ति पक्ष तक साथी सब सारा आंदोलन में लगलिए। टाइम कटैत गेलै कटैत गेलै, अखन के समय में सरकार के उथल पुथल, केपी ओली के पार्टी फुटलै कम्युनिस्ट पार्टी, ताहिके बाद में सरकार में जाय आबऽ वाला बात, एहि बीच में चलि एलै जे रेशम चौधरी के छोड़ऽ वाला बात, लगायत के साझे के छोड़ऽ वाला बैठक के बैठ रहल छै, निर्णय में जाय के नजदीक नजदीक पुगल छै, हेतै बनतै बनतै। आब हम कनि प्रदेश के विषय में जोड़ऽ चाहब, अपने एहि प्रदेश के नेता छियै, ताहि दुआरे अपने के एहि अखन के जे अपने के पार्टी के जे जसपा के नेतृत्व में सरकार छै, एहि सरकार के बहुत आलोचना भऽ रहल छै, ई कोनो विपक्षी दल नहि कऽ रहल छै, अपने के से बुझऽ पड़तै, जनता कऽ रहल छै, जनता में अपने के सरकार प्रति प्रश्न चिन्ह छै। जनता के जे हिसाब से जे काम कारवाही होइ अगाडि बढ़ऽ चाही, गतिविधि सब समाज में बढ़ऽ चाही, ओहि हिसाब से कतौ ने कतौ अपने के सरकार चुकि रहल छै। अपने के सरकार व्यक्तिगत स्वार्थ में सेहो डूबल अवस्था छै, अपने की कहबै? जी एना छै, ई जे संघीयता छै एहि देश में 7टा प्रदेश जे भेलै, हमरा सबके 10+1 बना छै हमरा पार्टी के माँ, एहि देश में संघीयता नहि छलै। संघीयता के बाद जनता संघीयता की होइ है से नहि बुझै छलै, संघीयता अयलै। अखनी के समय में बीच में जे संघीयता जे छै, संघ प्रदेश सिस्टम, केंद्र में पावर, स्थानीय निकाय में पावर, ई बाहुन नस्लीय सोच चिंतन के ई देन छै। अपने कहै छै जे प्रदेश कुछ निकल के जनता कहै छै, जनता से नहि कहै छै, जनता इहो देख रहल है जे एहि देश में लड़ाई के बदौलत अखनी केंद्रीकृत राज्य सत्ता विकेंद्रीकरण भेलै, स्थानीय निकाय से लऽ कऽ मतलब नगरपालिका सिस्टम भेलै, संघीय सिस्टम भेलै, प्रदेश सिस्टम भेलै। तऽ पहिले के अपनहु जानैत हेबै, केंद्र से जे बजट अबै छलै जिला विकास में, तऽ ओ जिला विकास में कागज पर नक्शा बनि जाइ छलै, ई रोड बनलै, ई रोड बनलै, ई बिल्डिंग बनलै, ई मकान बनलै, ई ऑफिस बनलै, लेकिन जनता लग पैसा नहि पुगै छलै। आइ के दिन में मधेश आंदोलन क्रांति के बदौलत, मधेसी जनता के खून पसीना के बदौलत, मधेसी के बेटा के खून पसीना के बदौलत विकेंद्रीकरण जे ई देश भेलै, केंद्रीकृत राज्य सत्ता विकेंद्रीकरण, वही अपने के डायरेक्ट काठमांडू से नगरपालिका में पैसा अबै छै केंद्र से, वही के जनता बुझे विकास करा ले। विकास एहन फास्ट हेतै से संघीयता में से विकेंद्रीकरण में से जनता नहीं बुझै छै। आब बुझि रहल है, हमहूँ सब रहै छी ग्रास रूट में राजनीति करै छी, जनता हमरो सब लग बजै, लेकिन छै हमरा सब 2 नंबर प्रदेश के, हमरा सबके जसपा के सरकार छै, प्रतिपक्ष के काम छै विरोध करनाइ, लेकिन एहन किसिम से परिवर्तनशील एहि देश में आइ तक विकास भेल छलै तऽ राणा टाइम में भेल छलै, राजा टाइम में भेल छलै, प्रजातंत्र में भेल छलै, 46 साल में जे आयल छै, अखन जे आयल छै संघीय लोकतांत्रिक एहिमे विकास छै। और हमरा सबके जे मांग जे और जनता के बीच में जनता के एकदम स्वतंत्र करा दी, जनता बुझाए जे ई हमर देश, हमर माटी, हमर भूमि छै, जनता अपन खून पसीना लगा के देश के बनाबऽ चाहे छै, ताहि जगह में चुकि रहल छै। हमरा सबके जे जसपा के मांग छै ओ जे दिन पूरा भऽ जेतै, जसपा के सरकार छै प्रदेश में, अपने कहै छियै कि अधिकार नहीं देने छै प्रदेश के, जी केंद्र में छै आ स्थानीय निकाय में छै, लेकिन प्रदेश में कोनो तरहे कोनो प्रकार के जे गतिविधि कयल जाइ छै, नियुक्ति सबके बात होइ तऽ ओहिमे जे विगत में जे जेकर पृष्ठभूमिये होइ, जे अपने के जसपा संगे जुड़ल, जे जेकर मतलब जे इतिहासे होइ, जे जसपा के नेतृत्व में विगत के तऽ ओना बहुते पार्टी सब मिलकऽ अखन जसपा बनल छै, कोनो ने कोनो ओहि तरहे सब पार्टी से आंदोलन कयने व्यक्ति सबके नियुक्ति में नहीं दऽ रहल छै। अखन नेता के जे अपने के मंत्री के जे आगा पाछा के लोक रहै छै ओकरा मात्र दऽ रहल छै। एहि विषय में अपने की कहबै, ठीक छै या बेठीक छै? अपने के सरकार ई अपने के सरकार लगायत अपने के जे पार्टी के मंत्री सब है, ई ठीक कऽ रहल छै या बेठीक कऽ रहल छै? जी ठीक छै अपने के बात। आब 100% दूध से धोइल तऽ नहीं कहल जा सके है, लेकिन शक दो। आब अपने देखियौ आंदोलनकारी शहीद बच्चा सबके जे जे हिसाब के छलखिन ताहि जगह में राखऽ के कोशिश हमरा सबके प्रदेश सरकार कर रहल छै, उनको सबके कहाँ कर रहल छै? अखनो एहिसँ पहिले जे जुड़ शीतल के शुभकामना आदान प्रदान में एक दिशा अपने के पार्टी के वरिष्ठ नेता सब शुभकामना आदान प्रदान कर रहल समय में जे अपने के ई शहीद परिवार सब आंदोलन काला झंडा लऽ के रहे ने। ओ तऽ देखल जाओ कुछ लोक संचालित भऽ कऽ संचालित नहीं, अपने देखलिए ने, अपने तो रहिए हुए ने, अपने नहीं देखलिए कि रहे कि नहीं उ काला पट्टी बनने काला झंडा रहे कि नहीं उस रहे। तो उ जे अपने के प्रदेश सरकार कतौ ने कतौ जे हिसाब से गतिविधि कर चाहे ओहि में चुकल छै, ई बात अपने के मानऽ पड़तै, उ सत्य है से कहऽ पड़तै। नहीं, हम कहलिए शुरू में दूध से धोले छै, कुछ कमी कमजोरी छै जे पूरा करऽ के छै। नेताजी आप अपना सब अंतिम में चलि आयल छी, एहि बहस के अंतिम में बेसी बात आप नहीं करबै। आप अपने संगे ई अंतिम जिज्ञासा, प्रदेश सरकार नाम आ राजधानी के विषय में किया ढिलाई कर रहल छै, किया समझौता नहीं कर रहल छै, किया सहमति में नहीं जा रहल छै, कारण की छै? हमरा सब शुरू से प्रदेश सरकार चाहे जसपा पार्टी शुरू से अपने के मधेश प्रदेश के नाम मधेश हो, हमरा सबके पार्टी जे स्थापित भेलै मधेसी जन अधिकार फोरम नेपाल, हम संस्थापक छी। ओना सब पार्टी अपने जतेक जसपा, मधेसी जन अधिकार फोरम, संघीय समाजवादी फोरम, समाजवादी पार्टी, ताहिके बाद जनता समाजवादी पार्टी, सबके संस्थापके छी हम शुरुआतेसँ अपने। लेकिन हम देखैत एलियै शुरूसँ, एहि लागि कहलियै शुरूसँ जे अखन जहिया मधेशके जनविद्रोह भेलै तहिये मधेशके नाम रहै। अपनेके एकटा बात कहल जाओ, कांग्रेस के मिथिला प्रदेश चाही, एमाले के जनक जानकी प्रदेश चाही, आ बाकी सबके मधेश प्रदेश चाही। जानकी प्रदेश, जानकी के नाम से अखने कोई लोकसभा भरे छै, कोटा भरे छै, मधेश के नाम से, मधेसी के नाम से ना। ओनो अपना सब मधेश मधेसी मधेसी प्रमाणित कर, मधेसी प्रमाणित करबो पड़ैया। आब जबरदस्ती अरंगर लगबऽ वाला बात जे मधेश प्रदेश नहीं भके जानकी प्रदेश त मिथिला प्रदेश ई सब हो, तो ई त सोच मानसिकता न संवादी सोच। आब ओहि के जते भी कांग्रेस कम्युनिस्ट के हमरा सबके मधेसी मधेसे मूल के साथी सब जे ओहि रखे छै जे हमरा मिथिला प्रदेश चाही, हमरा जानकी प्रदेश चाही, उनका सबसे काम कर जे ना हमरा बड़ा शर्म लाज लगैत रहैया। ई सब उनका सबसे परिचालित है, तेहन परिचालित एना जेना नौकरी करै छथि, काम करै छथि, राजनीति स्वतंत्रता के लेल छै, स्वाभिमान के लेल छै। आ उ सब जे जे कहत इहो सब मधेसी छथि ने, एकरो सबके बच्चा मधेसी कोटा में भरे छै ने, तऽ फेरो ई जानकी प्रदेश एकरा के लेल चाही। हमरे सबके मधेसी भाई छै, चाहे कांग्रेस लागल कम्युनिस्ट, एकरो सबके बाजक चाही, सोचक चाही जे हम मधेसी मूल के लेल छी, हमरो खून में मधेसी है, हम एहि मधेस के बेटा छी, हम मधेसी कोटा में भरे छी, हमर बेटा मधेसी कोटा में डॉक्टर इंजीनियर बनि रहल है। आब मधेसी प्रमाणित करबै छी। आब ओहि कहि रहल छै जे हमरा जानकी प्रदेश बड़ा शर्म लगैत रहै, सुनै छी समाचार में। राजधानी जनकपुर बनतै कि जनकपुर राजधानी? आब देखल जाओ मधेश प्रदेश कहियो, हमरा विश्वास है जे कहियो बनतै तऽ मधेसे प्रदेश बनतै, मधेसिए छियै। जनता में अपने पूछियौ तू मधेसी जानकी प्रदेश चाही कि मिथिला प्रदेश चाही, ओहि के जनता कहै जे न हमरा तऽ मधेसी छी, मधेसी मधेस जनता से वोटिंग होते तऽ मधेस भऽ जेतै, एकदम मधेस। जनता सब तऽ जीते नहि छै सांसद, सांसद तऽ नहि कहि रहल छै ने। तऽ नेताजी उपस्थिति के लागि धन्यवाद। अखन अपना सबके जे निर्धारित समय समाप्त भऽ गेलै। दर्शकबिन, अखन हमसब बात कऽ रहल छली जनता समाजवादी पार्टी के नेता अरुण सिंह मण्डल सँगे। हमरा सब अखन कार्यक्रमसँ विदा होयब। नमस्ते।